पंडित जी के चाय घर बना पर के आ जाए कोनो बात ला हमरा माथे पर चढ़ जाइ छी यौ कहलहुँ कि अहाँ माय के हम फोन कऽ देलियै कऽ देलियै? हाँ अच्छा, बड़ नीक। कहलकै आबै छी अबै छै हाँ, हाँ। अरे हे, एतबे नहि हम अपना मौसो के फोन कऽ देलियै मौसा के फोन कऽ देलियै हाँ। अरे और नीक लगतै अरे पूजियो सरस्वती पूजा होइ है तऽ बुझियो एकले के पावने नहि भेलै अपना सबके पाबनि की महापावन भेल इहो पूजा पाबनि कोनो सब दिन अबै है उएह ना। सरस्वती पूजा साल में एक बेर अबै कोनो सब दिन अबै है ताहि दुआरे तऽ सर कुटुम्ब सबके कहि देलियै ना ओ, नता के हानि यौ, दऽ देलियै आ तऽ किछु तऽ करबे केलियै लेकिन एगो बात की? खान पियन में हम की बनेबै कियाकि पियन सब सर कुटुम्ब के खिबा पड़तै ना देखियौ खान पियन अहें ने बुझबै की खान पियन में बनेबै से आँय, उ तऽ हम मर्दाबा भऽ के तऽ नहि हम कहि सकै छी कियाकि जहिना पूजा खत्म होते सबके प्रसादी दऽ कऽ आ पटाक से ना पंगत में बैठा कऽ खुआ देबै सबके तऽ खाना की बनेबै से खाना की बनेबै खाना की बनेबै ये की तरकारी भात बना लियै तरकारी भात नहीं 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 देखो सबसे नीक सादा खाना दाल भात तरकारी पापड़ तिलौरी तरुआ एकदम एकदम सही सही है ना हाँ हाँ सही की जल्दी चाय एकदम सही चाय भऽ गेल छानि भऽ गेल कऽ भऽ गेल भऽ गेल बस दै छी दै छी हाँ हाँ चाय हाँ छानि हाँ कऽ दियौ। दै छी यौ ल बनि गेलै चाय दाबी पंडित जी के लिअ ल फोफी दाइ छ गे यौ पाहुन अम्मा ओ ने आबो तो आबो तो गोर लगै छियै खुशे रहो खुशे रहो चाय पिलस पंडित जी गरम गरम चाय एक पन्नी के दियौ ने हमरा चाय ओहिना अहाँ केहन छी अहाँ के पन्नी में चाय दू चाय अहाँ के किया दू पहनौती में आयल छी अहाँ जे दिया ना काकी आगुए में बैठ जाइए के पन्नी लगा चाय दिया त प्रसादी लायल ली हां दिया ना ए फोफी दाइ ने कहलियै बुझ कखन से हम हल्ला करै छी? जरूरी छलै। खुश रह आगे बड़ देर कऽ देली माय अबै में जनते नेमहान फोन कलको तनते हम दौड़ल चल एली चल ले अच्छा मैं एलखिन तऽ बड़ सुंदर लेकिन ई सब आने के की जरूरी छलै यार अरे प्रसादी है दुआरे लेलिए देखियौ ने। सरस्वती मैया के सब? प्रसादियो ने कनी चढ़ेबे हम से कहू अरे लैने छलखिन तोहर पाहुन आ ओ नहि कोई तऽ बुनिया बात छनबे नहीं छलियै तऽ कथी जरूरी छलै बाप रे बाप बड़ सुंदर नीक लगै छै अंडाल बड़ पंडाल सब? नीक हमरा तऽ बुझायो कि ऐसन सरस्वती पूजा में कोई सजावट नहीं कैले होता है जेहन हमर पाहुन सजावट कैले छथिन नहि रे, हिनका बड्ड खर्चो बहुते लगलै देखै छथिन बढ़िया से मंडप सब सजेलियै हन। बहुत नीक पंडित जी चाय दिया ना माथे पर उछल देंगे बाले के ठीक है ककरे बेटी छै दो घंटे दिया ना माथे पर उछल देबो से जइबे जब हम घीचा के पी लेबै ओने फिर बाजे के ठीक नहीं है दिया ना चाह भी नहीं ले रहे काल काल कर रहा है घर पर नहीं दे रहा है बाप साहब पंडित जी ओने के आबै छियै बाजे वाला कामे कर रहे हैं कहलियनि केहन लगलनि हिनका अरे सजावट बहुत सुंदर बड नीक हमरा लागल हम तऽ कभी सपनो में नहीं सोचने रहियै हमर पाहुन एते नीक सजावट करथिन आबो आमा, आबो बैठ, बैसो बैठ। कहलियो दाय हाँ, माय। कखन पूजा पाठ होतौ माय बस आब शुरुए होते बस हमर संगी सहेली सब आबि जाय है तखन आब शुरू कर देबै हां कोनो बात कनि पंडित जी सब आइ ओरिया पोरिया के दही पंडित जी के पंडित जी हाँ, सब मिलिए माय पंडित जी चाय सब पियै छथुन। देखियौ, पंडित जी ताहि चाय दुआरे। पान पियै छथुन कनि चाय पी रहे का पिए दही पंडित जी के काका जल्दी जल्दी पूजा करा ना फिर पनी भाई भाई तू तो और भाई पियर नहीं छाता खा जबै एकाएक हमर सर बेटा फोन केलकै आ सब काम धंधा छोड़ि के तब जैसे आ रहल छियै मौसा हाँ यल्ला हाँ आबि गेलियै गोर लगै छियै मौसा निके रह की आयो तू यहाँ असगरे एलह का मौसी के नहीं लऽ के एलह मौसी के लऽ के बुआ रे अहाँ सब गोरा जे आबे जेबै तऽ घर पर जे है से माल जाल है तऽ के देखतै आ हँ से तऽ सही बात कहै छह मालो जाल के तऽ देखनाइ जरूरी छै कहलियै बौआ हाँ। पूजा पाठ कहाँ शुरू भेलै कखन हेतै की कहै छह मौसा अरे पूजा तऽ शुरू भऽ गेल रहितै लेकिन देखै छह ने एकाएक चक्कर दै लगलै पंडीजी के पहिले से बीमार छलै बेचारा हबे चक्कर दै लगलै दवाइ खेलकै हबे पड़ल है कहलकै जब तक आराम नहि करबै तब तक होश नहि आयत बुझलह दोसर पंडित जी नहीं मिललो तोरा जे ई पंडित जी के आयल ओह, रही बीमारी हा की पंडित जी के। कहिया मौसा अरे तू तऽ बुझिते छहक आइ सरस्वती पूजा के दिन छै आ घरे घरे लोक सब सरस्वती पूजा करै छै आ ओते पंडीजी जी है नहि आँय, एगो दूगो पंडीजी है कतऽ कतऽ जेतै ओ पंडीजी पूजा कराबे आँय, ताहि दुआरे ई हिनके बजा के लेलियै अब इहो देखै छहक नहि बीमार है पड़ल तऽ जगा ना बुआ रे जगा ना जल्दी बड्ड बेर भऽ जेतौ देखी सब सुना सुना लागि रहल छौ केना जगा दियै एखन आँय? अरे एखन तऽ दवाइ खा के सुतबे केलखिन हन कहलकै जब तक हम दवाइ खा के एक घंटा सुतै नहि छी तब तक मन चैन नहि होइया बुझक ताहि दुआरे कनि आराम कर दह पूजा पाठ में देरी भऽ जेतौ हम सब जे है से कतेक खुशी के साथ आयल छियै तब तू पूजा पाठ में खैर देरी ई सब छोड़ा कहलियै अंडाल पंडाल जे लगेने छियै देख देख केहन लागैया तोरा नीक लागै हँ अंडाल पंडाल तऽ सब कुछ बड़ बढ़िया छौ बौआ लेकिन एगो चीज के कमी छौ एगो चीज के एकदम सुन बुझा रहल छौ कोन सुन डांसर उंसर करते नाचती खूब से एकदम खुशी से खुशी मनैती आइ सरस्वती माता के पूजा छै हैं की करिए डांसर के मौसा कथी करिए अरे पाइयो रहने नहीं डांसर सबके हम बजैयै आय, जे नहि पाइ छलै। हमहूँ ठुमका लगबी खूम के नहि ना। भाई भाई, तू चुप रह भाई, तू पास बतिया के कूदे लगे। ओ पंडित जी के बोतल पकड़ने रही, कपार में पानि चढ़े कन कनी। अच्छा सुन सुन, कहलियो कते पैसा चाही, कते पैसा बोल। कते पैसा देखा मौसा, अरे एको गो नटुआ के जे बजेबै तऽ नहि हो नहि हो तऽ कम से कम 2-3 हजार रुपैआ तऽ चाही। 2-3 हजार? हाँ। चल ले, हम देलियो 2-3 हजार रुपया, डांसर के अखन के अखन मंगा, बुझलिए? आ हम हूँ नाचब। आ मौसा तू दभा। हम दऽ रहल छी। देखी कतौ जे है से लग पास में कोनो नीक नटुआ छौ तकरा अरे लग पास के की बात कर छक, हमरा चौके पर रहे कनु डांसर त। चौके पर? हाँ। पहिले हमरा फोन पर कह देना रही त हम ले नहीं आईती ना। अरे छै के तोरा जाय के कोई जरूरत नहीं, तू ओते बैसा, हम अखन जे देखने आबै छी डांसर के। हाँ, हाँ, जा, बुझला? जा, हाँ। आ कहलिया अथी, कनिया सब कतऽ छै? आगे हमर कनिया हमर सासु आयल छै। अच्छा, सासु। सब अंगना में कन कहली कर कुटुम आयल है त कनी खान पियन के त व्यवस्था होय के चाही ना। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त हम आबै छै डांसर के अच्छा, देखने। जा, जा, हाँ, जल्दी तू लगा। बैस, देखने। आई के दाई, हाँ माय। कते आदमी के कहले छी जते खाना पीना के तैयारी कर रहल छी? माय गे देखी, सर कुटुम अइते उ त अलग, हुनका सबके खाना पीना नहीं खिएबै। हाँ, अड़ोसी पड़ोसी जे अइते दीदी बहिन सब कि हुनका सबके ओ नहीं भेज देबै, खाली प्रसादी दऽ कऽ। हे, एगो बात कहियो दाई? की कहना? पावन त्योहार में लोग खियाबे है ना तो पुण्य होई है। हाँ, बन्ने खिलै है की? ताहि दुआरे हम बढ़िया से कहलियै। खान पीन में दियहु, कोई चीज के कमी नहीं होई। ओही दुआरे कहले ना, पूजा पाठ त करबे करै छी, खाली खाना पीना बना लै छी, कोन मेहनत लगे, अपने घर में सब कुछ छलै, बस बना ले। तू एने ओने करलो, हम खाना लंग बैठले छियै, हम खाना बना दै छियो। हाँ my, हाँ कथी भेलै त? हाँ, आगे दुनू माय बेटी तू मिल रहै जुल छी के त हमरा काम कते काज करब। तू जे रहै छी त हमरा बड़ नीक लगैत रहै माय, कि कोनो चीज के हमरा एहसास नहीं होइत रहै, कोनो चीज के नहीं लगैत रहै, जेना कि कोन काम कोन दका भऽ गेलै पते नहीं चलै छै। देखी त दालि भात सबटा बनि गेलै, खाली बस आब तरुआ छाने के छै, तरौरी छाने के छै, खाना बस ओ छाने। बनाबै में हम पाछा नहीं हटै छियै, देखबे करै छी, चटपट हम कोनो काम काज कऽ लै छी। बस तरुआ बूढ़ भऽ गेली तऽ की भऽ गेली? हाँ, बस तरुआ हाँ। काटै छै, धड़ाक से छानि लेबै। कनिया। के, ओह, मौसा। हाँ, हाँ। गोर लागै निके छी। रह, निके रह। कोना कोना एलखिन? आइ लेट कर देलखिन लेकिन आबै में। बौआ छलै फोन केने तऽ आबऽ पड़लै ने, सब काम धंधा छोड़ि के एलियै। बैठत ना, ओना तऽ पूजा पाठ के ना घर छै, अगर नहीं एथिन ई सब तऽ केना होइतै? आइ? नहि, से तऽ बात सही छै, खाना पीना के तैयारी भऽ रहल छै। हाँ। अच्छा, ई के भेलखुन भुगतान में छै? ओ हमर माय छै। अच्छा अच्छा। पानि पियौथिन। ए अहाँके माय छथिन? हाँ, माय छै हमर। बड्ड नीक, बड्ड नीक। बहिरी हमर मसिया ससुर छथिन। सुनलियै तोहर मसिया ससुर? तो तू यहाँ जाके गोटिया तानि लेलही हमरा बा? लाज लगै है। जो हाँ, हाँ, बहिरी। सही बात है, आइ काल्हि से जमाना छै जे लोग घोघ तानतै। आउ समधिनी, आउ लगमे बात करै छी। जमाना चेंज भेलै, हँसी मजाक करबे कि घोघ तानि कऽ बैठल छै? आइ जो। आहा, समधिनी नंगरा के चलै छियै। की कहै छी समेत, हमर घर वाला झटहा मारलकै कुत्ता के, आ कुत्ता के टांग पर नहीं लगलै। हम कल पर से पानि लेके आबै छलियै, उ झटहा हमरा पैर पर लगलै से हमर टांग टूटि गेल। ताहि दिन से हम नेंगरा नेंगरा के चलै छी। बुझक बुझक, कोई बात नहीं, एनाहियो नांगर मौगी आ बियाल भैंस बड़ भगवंत होइ छै, हमरा बड पसंद है। आउ न गला मिल लै छी। केहन बात कहै छी अहाँ समेत? ठीके कहै छी। आ कहली गे दैया, गे दैया, हमर माय कुछ आँखि देखलकै किया केना उम कऽ लगलै? हाँ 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 कऽ के। केसिया में लाल पियर शोभेला गजरा, गोरिया हो रस लीला करा, लीला करा, पानी सा जींस ढीला करा, पानी सा जींस लीला करा, पानी सा जींस ढीला करा, पानी सा जींस लीला करा। आय कथी ले तू हे हे कर छे रे? देख सखी, सरस्वती पूजा के समय छै आ सरस्वती पूजा के बाद में जा रहल हन, संभल के गाना गा जल्दी। हाँ के भाई, अच्छा गाना ना है। बचा के, बचा के, बचा बचा के, के गाना गा, बचा बचा के। के। तो देख त बीच में जो चपुआ, रोक देगा। चपुआ गाना, चपुआ गाना। चपुआ गाना। अरे बड़ भीड़ लगै छै सरस्वती पूजा के दुआरिया में, हा सरस्वती पूजा के दुआरिया में, आ चला भैया।